अरे बाप रे बाप, इएह लाइक के हम बराती नहीं जाइत रहै छी। आइ एक दिन जाइए बराती में आ 3 दिन तक डब्बा लऽ के दौड़ैत आइयो, केम्हर जाओ केम्हर जाओ। एना करै छी, अखन कोइ केम्हरो से एबो नहि करै छै। अते बैसै छी, अते बैसै छी। रे चुनालाल, रे रे जा, एकरा तऽ खेतो में नहि बैसलियै, ई किया हे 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 कहि रहल छै? हे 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 सुना रे। आहिरो बा, बुझक एहि बुढ़वा के हम की बिगाड़लियै, ई तऽ पाछा पड़ि गेल। ओया तोरी भैनी के भाई, बुझक एकरा खेतो में नहि झाड़ा फिरे चलो आ से देखक रे बाइक में हम हमरा। सुना रे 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 ए काम अछि रे, हे देख हे हे रे। लाठी लऽ के दौड़तै आ कहतै काम या, आइ तऽ जेना लागै छै मारै ला दौड़ै छै। मारबौ रे, हे देख हे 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 देख हे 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 हमरा छोड़ि दे। सुन ला रे, रे तू भगली किया? ऐ तू खिनार ले हक किया, खिनार ले हक किया? रे सरवा, तू भगल ही क्या ने तोरा हम किया दे? तू हल्ला केलहक तब ना हम भगलियै। रे हम तोरा काज दुआरे ने हल्ला केलियौ। डंटा लऽ के तू हमरा खिनार लहक आ कहै छै काज दुआरे खिनार लियौ। हाँ, हम तोहर कथी बिगाड़लियै? रे पोता रे, रे तोरा हम किछु नहि करबौ, बुझली ना, तोरा किछु नहि करबौ। है तऽ कह बात, कह बात, बाद में जे हेतै से हेतै, हेतै से हेतै। साला के भने लुंगी में झाड़ा फिरा जात हमरा भाई। ऊपर आ, ऊपर आ। हाँ कहलियौ पोता, हमर बेटी आयल छलैया हाँ 2 दिन पहिने, तऽ हमर नातिके एडमिट कार्ड जे छै ने से एहीठाम छुटि गेलै आ ओकर परीक्षा छै, तऽ एडमिट कार्डके बिना तऽ परीक्षा नहि हेतै ना। हाँ तऽ कहलियौ कि एक रत्ती एडमिट कार्ड आ ओकर गंजी पैंट सब छुटि गेल छै आ बेटीके एकटा साड़ी छुटि गेल छै, हाँ से सब कनि तोरा देतियौ आ तो हमरा बेटीके जाकऽ पहुँचा देती। हमरा बेटीके सासु तऽ तू देखने छी ना, आ कनि झट दऽ जा आ पहुँचा कऽ चलि अबिहे। तकै कथी छी, कथी तकै छी? आई हो, तू आदमी छह कि पैजामा हो? हैं, एतबे छोटा सा नॉर्मल बात लखो हैं केना खिंघार लहक? साला के हम नुंगी उठेने चलाऊ झाड़ा फिरे ले, हैं जा कि बैसे ले चाहलहुँ कि तू खिंघार ल एते जोर से लाठी ल के, हैं हमरा तऽ आदंके ल लेलहुँ, हैं भागल भागल ओतऽ जाके तू पकड़ल, हैं आ तब कहै छ बेटी के कनि ससुराल नुआ भेजै के या, हैं आ नाइत के एडमी कार्ड भेजै के या, हैं ये नाम में तोहर आवाजे सुन के लोग के तऽ अंतरी गुम भऽ जेतै हो, हैं। अरे बौआ तोरा नहि बुझल छौ, हम फौज में छलियै ना, हमरा अहिना बाजऽ के कनि जोरसँ, हाँ ऊँच आवाज में बाजऽ के आदत छै, एहि लेल नहि कोनो बात छै। ऊँच आवाज में बाजै के आदत हतै या नहीं तो नहीं बाजऽ के लोग के जाने चल जाए, हैं अगे धोतिया में आ लुंगिया में झाड़ा फिरा जाए, हैं। अच्छा, तू तो हमरा झाड़ो ने सुन, फिरे। सुन। अरे कोनो बात छलै तोरा ए तो हम भगवान। झाड़ा फिर के अइतो कल पर हाथ में। अरे हमरा तब से तू गलती कहितो भऽ गेल। गलती तो हमरा से भऽ गेल जे हम उठि के भगलहुँ, हैं हमहूँ निर्लज जकाँ ओतऽ झाड़ा फिरैत रहितहुँ आ तोरा से गप करैत रहितहुँ तऽ बड़ नीक रहितै। नहि हो भट। ए, कूल डाउन, कूल डाउन बेटा, कूल डाउन। अरे आबै छियै झाड़ा फिर के तकर बाद तोरा बेटी के ससुराल हम कोनो सनी से रे सुन ना। अरे या केना पहुंचा के अभी हाथ। अरे जय परिसर में ओह। जखन हम छियै ओहि पर रे बौआ रे, हमरा ओहि बाप जे कहतै एक लोटा बेटा पानि देखा। दे, हम नहि जाउ। अच्छा तऽ हे उम्हर से आ हमरा घर पर, बुझा कभी कखन झाड़ा फिर के एतै आ कखन जेतै एडमिट कार्ड पहुँचबै लए, ओकर परीक्षा छै। गेलै बुढ़बा गेलै। हाँ हाँ बुझह अखनी तक ई छौड़ा नहि गेलै स्कूल, आँय आ कहलकै तोरे परीक्षा छै, अरे एते बैसल छही अखन तक? गे एडमिट कार्ड कच्चा छै, उ तो नानी गांव में छूट गेलै। हाँ रे सारा धुआ, आबत कल में धर फर धर पर करत रही, अखन कहै छी नानिये गांव में छूट गेलै। दवा छै, छै, चिजौनिये नहि लागल छै, आँय? हरिये, आँय? देखक देखा हमरे मारि दे, हमरे मारि दे। मार नहि दिअ, हैं? मार नहि दे, अहाँके ओ पिजाबे के अखन जरूरी छलै। गै खुरपी भोज छलै तें ने पिजबै छलियै। हाँ रे मर्दाबा, सबसे भोज तऽ तू छही। आलू के परोठा एक दिना करबो कि तेल लगा के तावा पर सेक देबो। तुरंत फेंक देबो, तुरंत फेंक देबो गै, तू की बुझै छी गै? अरे पापा एडमिट कार्ड लिया ये ना, नानी गांव से पेपर देने जाना है। तऽ किया भूल गेलही? नानी गांव में ध्यान नहीं रहलो। है हमरा बेटा के ना नहीं दबारो करू, बुझली कि ना? एना कर छला फोन लाओ, हम बाबू के फोन करू। ला रे मोबाइल ला, लियो बात करू। हेलो। हाँ हेलो दाई, कह। कहलियै बाबू, छौड़ा के एडमिट कार्ड ओतऽ भुला गेलै तऽ कनि भेज ने था, साड़ियो हमर ओतऽ छूटि गेल छै, ओहो लऽ कऽ कनि दऽ जैतऽ रहए ने। गई, हम तऽ अपने छटपटा रहल छी जे हमरा नातिके ओहिठाम परीक्षा नहि छूटि जाय। हँ कहलियौ, लेकिन चिन्ता नहि कर, हम जे छै ने चूनालालके पठा रहल छियौ। तोहर जे साड़ी छूटि गेल छौ से एडमिट कार्ड आ किछु जे छै से मेकअपके सामान तामान सेहो छूटल छौ। हँ तऽ सभटा पठा दै छियौ, निश्चिन्त रह, पहुँच जेतौ। ठीक छै बाबू, कनि जल्दी से भेज दह, रखै छी। अरे नाना के हल्का आवाज भेज दै छियै हम, बुझली? मोगिया हल हल कऽ के चलि जाय दै ना, आय तकबै के सामान बिसरि जाइ छै। आय एक राति लेट भऽ जेतै परीक्षा में आ चेक परीक्षा छूटि जेतै। परीक्षा केना छूटऽ देबै हम? आय अरे तुरंत सामान लऽ कऽ हम पहुँचा दै छी। एला बौआ, देख तोरे इंतजार करै छलौ। लबो। दै छु, दै छु सामान। लबै जल्दी सन सामान। कथी सब छ? हैया देखियौ। दूध तोरी के नहीं तम तू हो, चल चलाओ बेरी में तू सैते ले आबै छ सामान सब। सबटा रखने छलियै एहिमे, करा झोरा में करा। तोरा कहने छलियै ने तो मोटा छोटा बान्हि के राखियो, हम आबै छियौ। अरे सामान निकालिए, मोटा चोटा बान्ह छै, कते समय लगतै? ई ले। आ नाइत के एडमिट कार्ड हैया हैया दै छु। हे हेले, ई एडमिट कार्ड भेलो। ई? हाँ। हाँ। अच्छा ठीक है, ठीक है, हम आ पहुंचा दी। ई चूड़ी जे छै ने कीन देलियै। हाँ ई ई लऽ ले, ई लऽ ले। धो दा जे जे आ ई मेकअप के सामान छूटि जे गेल। सामान दे के हाथ दो दा। काका कहलिया की? हाँ। देखा तोरा बेटी के गांव देखने छियो, लेकिन ओकर घर नहीं हम देखने छियो। रे बौआ, सब जनै छै खुरचन बाबू आ तकर बेटा झिंगुर बाबू आ हुनकर बेटा झूनालाल। मच्छर बाबू नाम नहीं छै ककरो? हाँ, कोनो दादा पुरखा के नाम नहीं छै मच्छर बाबू? अरे भाई, पूरा जना लागे खानदाने के तू नाम बतबे लगला, एते हमरा याद नहीं रहतो। अरे जिंदा के छै, के केकरा ओतऽ खास हमरा जेबा के या ओकर नाम बताबा। ककरो से कहबी जे हमरा झूनालाल जी के ओहिठाम जाके अछि तऽ कोई बता देतौ। पूरा गाम के लोक जनै छै, कोनो छोट मोट नाम नहि छै। तोहर नाम जिलेबी रहबाक चाही। देखा, हाँ, देखा। बात के घुमा घुमा के घुमा घुमा के कहै छौ। आ ई सीधे मुंह से नहीं कह सकै छौ से फल्ला होता जाय के है। रे फौज में छलियै ने, फौज में जो ना जो ना नहीं किछु हेतौ, जो जो। फौज में चलिए। छौड़ा बाजि दै छै लेकिन दिल के बड़ साफ छै छौड़ा। मेरा पिया गया है खेत, ओता से किया है टेलीफोन कि खेत में चाय लेके आना ना, कि खेत में चाय लेके आना ना। हमर घर लग गेलखिन आ खेत आ कहलखिन कि से सबेर सकाल हमरा चाय बना के दिए जा, चाय के अमल लागल है। हाली हाली नहा सोना लै छियै आ तब चाय बना के आ तब अपना घरवला के दियब आ तब एबै तऽ खाना पीना बनबै नीक सनके। कहलियै कि आइ दालि भात आ तरुए बना लेबै। हमरा घरवला के तरुआ बड़ा पसंद आ रातिमे कई बेर घुसलखिन कि डार्लिंग हमको लिए तरुआ कल बना देना, तऽ ओहि लए कहलियै कि हाले सन सब कुछ ओरिया पोरिया के आ धो देलियै। आब जा छियै चाय बनबै आ ले के जेबै। घोघरिया गाँव में तऽ पहुँच गेलियै आ भुतला रहल छियै झूना लाल के घर कोन छै। हमरा बुझाइए घोंघरिया गाँव के सब लोक निष्पट भऽ गेलै की? आँय, कोइ देखा नहि रहल छै जे झूना लाल के घर के बारे में पुछतियै कतऽ है। ओ हमरे से मिस्टेक भऽ रहल छै। अरे एखन तऽ है तोरी काटे के समय छै, मसुरी दालि दरहन उखाड़े के समय छै आ गलत समय में चलि एलियै तें ने लोक सब देखा रहल छै। सबके खेती पथारी में हेतै ने, ताहि दुआरे कोइ नहि देखाइ। लेकिन केकरा से पुछिए झूना लाल जी के घर कोन है? आँय, केकरा से पुछिए? देखै छियै, देखै छियै आगे कोइ मिलतै तऽ ओकरे से पूछ। गेदाइ गेदाइ कई दिन पर नहेलियै यो से देह में मोल मारतू ने बैठ गेलै। एकरा बढ़िया से छामा से छोड़ा छोड़ा के आ तब नहा रहल छियै। हमरा चिप चिप छोड़ाबा आबै है, हमरा चिप चिप छोड़ाबा आबै है। साला के गाँव बड़ा अजीब छै। आब भऽ गेलै हाल हाली दू लोटा पानि रखबै देह पर। ढार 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 पानि ढार। अच्छा पापा, हाँ गे माय गे माय, ई बाजार खसुआ के है? देखा त रे बहु पोता रे, तोरा लाज शरम नहीं होय? आय हम एता पर बैठ के नहाय छ, तू टुकुर टुकुर तकै छे, आंख में बिहुनिया धऽ लेनो को फुटा बाजार खसुआ नहीं। हम तो तेरे आशिक हैं सदियों पुराने, तू ही ना माने हमको न पहचाने। रे बहुत पोता। बाबू, हम तोरा अरे बाप बाप रे। अभी तोरा हाथ गोर बांध का आ घर में आस्की के भूत तोरा उतार के चल बजे खसन पर। तू कथी बुझे आय? हमरा घर में झांक छै। चल बाबू, बाबू, बजे खसन तन आस्की तो लवर बन छै। आ था हम खेत पर सरसों उखाड़े छली आ से सार के बेटा है हमरा घर पे झांकी ताकी दै छल, हमरा कनिया के देखे छल। देखै छियै सार के बेटा के टांग हाथ तऽ तोड़ देबै। हमर कनिया नहाय छल आ से सार के बेटा हुलकी मारे छलै। सब आइ आइ हुलकी निकाल देबै सार के बेटा। बाबू रे माय, बाबू बाबू, हे, हु, हु। रे की भेलो रे? की भेलो रे, की भेलो? हाक मारै छ, की भेलो? नाना न भेजले रहलखिन हन उनका मामा के, उनका मगरो से मारे है। ओकरा मारि रहल छै? हाँ। दाय के दाय, ये कोन केकरा भेजलकै? बाबू तऽ पागले छै। गै मौगी, ककरा भेजल तो तोहर बाबू गै से मारि रहल छै ओकरा गै? की जाने गेलै देखे, चलिए। मगर बुआ। मार के पार देते तेहन लोक सब छै। चल, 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 चल। रे रे, अते नहीं गेलै छोड़ा। एते पर रही सब खा। चल मुन्ना, चल जी बाबू। हमर गाँव नहाय छल आ से सार तू ताकै छला रे आय, आ कोन गीत गाबै छली? हम तो तेरे आशिक है सदियों पुराने। आय गे मौगी, ई तोर नैया के लवर हो की? नहीं नहीं, अहाँ क्रिया कहै छी बाबू क्रिया। आइ काल्हि के मौगी सब छटक होइ छै, यरबा भतरबा रखने रहे आ से से छुपेने रहे। आशिक हो तो हो। बजर खसकू, हमर आशिक रहते त हम अहाँ के किया फोन क के खेत में से बोलैतौ? ये यो सारू। सारू? यो हमरा हो भाई, बोल दिया ना कथी के यार। सारू आ कहिया के सारू रे? कहिया गे? ए बौआ पोता बजर खसुआ की हमरा कहि रहल है गे? बोल दे। उ बाबा हाँ? झूठ तो बोले। तो तो, तो बहिन से बियाह करबेन छी तू एकरा की? बहिन से बियाह नहीं। हाँ? त नानी से संगोई में। ना सर। बाबू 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 रे बाप। ना सार के। ना भैया, हटा ना ई चोर छिनार सबके लोग। यहाँ हटू ना रे। हटा ना भैया। संगोरी तोड़ो। सार के आँखि रुकू निकाल। ना, बात समझो ना, किया अहाँ सब मारे छी एकरा पकड़? या बहिन, या बहिन, या की कहू या बहिन, उघारे पुघारे नहाय छल या बहिन, आ ई बौहक पोता पीछे से हमरा तोकै छल। नंगट उघारे छलियै, केना छली नहि छली गे दैया के। रे पोता, नहाय छलै तब तोकै छलै। गे दीदी, हम तो कहीं नहीं चलिए। तऽ हम तो तोहर घर नहीं देखने चलिए, तो वह रास्ता से आवे चलिए, एकरा देखलिए कल पर नहात। हाँ। तो कनबे देखलिए, ये कनबे। रे टुनकी वाला, तऽ जीजाजी के नाम पता नहि छलै जे तैनबा देखली हा कन के देखलही। ई के छै सार झूना लाल? आइ ओकरा तऽ कोई चिन्हबे नहीं करै छै। रे सार नहीं तने, तू हमरा नहीं चिन्है छी रे सार, सीधे बच्चा ठोर पकड़ के दाबि दू। एक मिनट रुकू रुकू, आइए बहिन, अहाँ के के लागत? की कहू ये बहिन, हम गेल छलियै नैहर बुझलियै, एडमिट कार्ड हमर बेटा के छूटि गेल छलै, तऽ बाबू के फोन केलियै जे केकरो हाथे भेजा दऽ, उएह लऽ के हमर बाबू भेजलकै। ई पितियत भए हेतै हमरा गाँव के बुझलियै। जा कुटुम लगबै यहाँ यो बुझियौ, ये हम तऽ बुझबे नहि केलियै कि ई गाँव के कुटुम है। खोल गए गए, खोल दी खोल दी। यो पहिले ने अहाँके कहबाक चाही कि हम एहि गाँव के कुटुम भेलियै। है चुप चुप, मारे गाली में तो ये खबर सुने नहीं चलम जे हम कहत कहत रह गेलौ त। देखियौ खाली तामक मारे पर यहाँ सब लागल चलो दुनू प्राणी। की साला से मारलक धुर, अहाँ की बाजब? अहाँ तऽ एक नंबर के हरा संग छी, हरा संग छी, वंश कुलहर छी। रे बड़ा, अरे रे जीजाजी के एहन बात कहते रहो आँय? केना नहीं कहिए गे? आइ आइ गे, ई दुनू तऽ मारबे गे। एक दू दू टोपी मारि देलक, ये दू टोपी मारि देलक। सही में कहै छै भलाई के दुनिया नहि छै, जकरा भलाई करे ला छै उएह भला भोगि दैया। अच्छा कुटुम, कोनो बात नहीं, ई सामान लिया गई। कहलियो चाय है बनल तऽ एक कप चाय पिया दी, लिया। मारि के चाय पीबै छी? हमरा नहि चाय पिए के। चल गे दीदी, चल। ठीके कहै छै। चल। हमरा भाय के मारि के अहाँ सब चटनी ए बना देलहुँ। गे तोरा कहबे करना चाही कि कुटुम छलै आँय? अरे देखै घर में थोड़ा ही करके हम कुटुम छी, हम जानती तो थोड़ा ही मारती है। से तऽ सही कह जा सार, उहो गलती केलकै, अगर कहै के चाही ने कि हम एहि गाँव के कुटुम छी। ले दीदी ले, अपन संभाल ले, हम जाइ छी घर आब। अरे बड़े, कहलियो खाना बनल छै दालि भात तरकारी, चल ना खा लिह तऽ जइहा। हमरा नहीं खाय के या, नहीं खाय के या तोरा होता भाई। कोनो गलत नाम नहीं छौ एहि गाँव के घोंघरिया। आँय, जेने गाँव के नाम छौ तेने करनी छौ एहि गाँव के लोग के। हम चलै छियौ। क्यों साला से एगो मंगा दे, भागलू कि नहीं भागलू? मारि के आ तब जाइ अरे छियौ। चूना लाल देखी खाइ। और अहाँ सब की देखै छियै टुकुर टुकुर? देखलियै नहाइत देख लेलकै कनी तऽ देखियौ कते मारि लगलैया। तऽ बुझियौ एना जे अहाँ सब देखबै तऽ एनाहिते ने मारि खेबै।